गेलो? कथी कहू काकी, कहियो नहि मारै छल, आइ एहि मार लगा। मारलको? हाँ। हे, तू तऽ बुझबे नहि करै छह। एगो हमर खूबसूरता जे है हमरा घर में, हमर जमाई से गेल छल, तोकरे लग गेल छलो हम आ कथी कथी बतियलो, उहे जानू सिखा देलको। उ तऽ हमरा कते दशा करै छै, हमरा बेटी के कते दशा तऽ मालूम है। हमरा तऽ कहै छै कहिया ई बुढ़िया खत्म भऽ जाए से कहे। हाँ। आ ये काकी उ सिखा देलकी है? तो सिखले तो बतिया चल फुसु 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 फुसु। आइ ओहि पर पुट्टा के हम देखबै छियै। मारे ये हाथ चमका चमका के, एना करिए ओना करिए, हम देखे छलिए अलगे से। तऽ एहि मुँह मारलक ये? हाँ। ओकरे सिखेला पर। हाँ, हमर तऽ कते दशा कर छै हमरा बेटियो के, हमरो से की कहियो, हट घड़ी हम कनैत रहै छियै। हमरा सब दशा होइया, तते दशा हमरा करैया से। तू जो काकी। हाँ। आइ हम देखबै छियै मर्दाबा के अभी तऽ तू जो। अच्छा ठीक। जो तू, जो तू। कथी कर छी है? कुर्थी फटकै छी, दालि दररबै। जा, आ मूड़ी पर नुआ तुकला धैने छै, ससुरा जाही तऽ। की कहियौ, हमरा मूड़ी पर नुआ नहि रही तऽ मारऽ दौड़ी मर्दबा। ए, आ गेलू कतऽ जीजा? गेलो तो चौक चौराहा पर कतौ घूमऽ की, हमरा कहि के जाइ हो। कहलियो आइ गे, सब काम धंधा तू कर छै, जीजा खाली घूमते रही हो? हाँ, नेतगिरी करी रही हो। कहलियो सुन न, तोरा तऽ एना करबे करी हो आ तोरा मताइरो के ओते बात सब जे कहियो, सबके दबा के जे रखने हो से निमन बात हो। आगे तऽ कथी करिए? एको बेरी जे हम आ हमर माय बसती तऽ बाप रे, हमरा तऽ मारि के खरिहान कऽ देत। रावण है। रावण हो? हाँ। ओकर रावण पन तोरा निकाली नहीं अबी हो कि हमरा से सीख न। कथी करिए? कथी करबे? हाँ। मार तपड़ा खींच के, मार तपड़ा खींच के गाल ने मारिए, मारते मारते अपन मने सीधा भऽ जेतौ। क्या माय, क्या माय, आगे मारी है? क्या मार के तऽ मारती नहीं गई एहन मर्दाबा के तऽ कथी बुझाइ तोरा? तोरा जे एते दुख दै हौ ने, एते मारी हौ, दबा के रखने हौ, बुझै छिहे? आ ओ देखी तऽ काकियो के दबा के रखने मारी है, ई तोरा निमन बात लगी? नहिरा ने रही के एते करबो छी तऽ अपना घरवाला से दशा, तोरो दशा करी हौ आ काकियो के दशा करी नहीं काकी? तऽ नहि, हमरा तते दशा कर जे हमरा तऽ कहै छी कखनी नाम पर जमीन कर ले। हम झूठे के कहलिए से बैंक में, बैंक में ना। आ झूठे के कहलिए हमरा कर्जा हब तऽ हम कैला गे हम अभी छोड़ाओ। आगे काकी तोरा कहै छलै दे बोललू आ जल्दी एकदम अथी कर। आगे ई चु तोरा निमन लगै से कहता हमरा? जे नीमन तऽ नहि लगैया, मुदा की करू, ओकरा से नहि जीते छी, हम मारि खाओ। गे तू सुन, हम तोरा सिखबै छियौ, तते मारिहे ने दुनू मतार मिल के पीट। एक थप्पड़ मारे छु तो तू दू थप्पड़ मार। ये दया। हाँ काकी। एक बाजी बाजी छु तू चार बाज बाज। तू एन्ना केला भजा छै, ओन्ना खा के केला ने रहै छै? सही बात तोरा काकी कहियो, तू डराइ छियै डरपोकी कहाँ के। हमरो डरा दै हब। हाँ काकी। उ डराइ छै तऽ हम कहै छी कहू हमरा बेटी के मारै हब आगे, बड़ जोर। एगो बात कहियो, दुनू मतारी बेटी मिल के एकरा करनी से। तू केहन भऽ गेल? सब धन दौलत लऽ जतौ तऽ बुझिए पहिले। एको गो बुद्धि गाड़ी नहि बढ़ाबै छै। केहन बुद्धि भऽ गेल तोहर, हम तैला झाँकी छी। से तऽ तू ठीके कहै छी, उनटे हमरा माय के धनो खाई, उनटे हमरा घर में बैठलो या दुनू मतारी बेटी के हमरा दशा करी। शाम से रुपैया लै छै आ शाम से कतऽ जाइ, देखी। कतऽ खाइ छै, घरो में खाइ छै, बाहरो खाइ छै। उनटे रहती ससुराइरो ने आ ससुराइर पर दबा के साउसो के पिटते, गरियते, दावा ने रखते, मुट्ठी ने रखते आ घरो वाली के। तू केहन भऽ गेल तैला हम सोची बा। माय। हाँ। हमरा बुझाइए ई ठीके कहू। हाँ, ठीके कहै छौ, तब ने हमहूँ कहै छियौ। हाँ काकी, बड सही बात। बड सही लेली नहीं? हाँ। नहीं। मतलब एते चीज तऽ हमरा बर्दाश्त भऽ गेल, मारैया पीटैया सब चीज, लेकिन बाबू के अर्जली धन संपत्ति जे कहै छै बेचब। देख तऽ कते कहलको बात। कनिका टान के बात है से तू सोच। नहीं, ई हमरा नहीं बर्दाश्त हुए। हमर डर से हम बैंक नहीं उंक में बजै नाम छियै। हमर सब धैने छी कि ओकरा डर से कहली बैंक में। ई हमरा नहीं बर्दाश्त होइया, आबऽ दही। हम जाइ छु के हाँ। मर्दावा तो ना तो बड़ कही हम मर्दावा छी शेर, मारते मारते दुनू मतार बेटी सिद्ध करे जाइ छु के। ठीक है। हाँ, हमर बात सुन ले। हाँ। ठीक है माया, हम नहीं डराबी, तू टेंशन नहीं ले। हम नहीं टेंशन लगे छी, तू बढ़िया ताकत बनो, तू रह। ठीक है। डराइए नहीं। ठीक है। गेल छलियै? बिसरि गेली? कथी बिसरि गेलियै? बिसरि गेली? कथी बिसरि गेली से कहू ना। बिसरि गेली? अरे हमरा मारवा अहाँ के लाश बिसरि गेली? बड़ बड़ अथी होला लाश अंदर ना ससुराल ने बुझि पहिले। ओ मार देलक हौ, मार तोरा देलक। कथी बुझाइ हैं? बड़ अथी दौड़ा हो। खा बढ़ गेल एकरा हैं? बड़ अथी भऽ गेल। तू एने आ त तोरा कथी बुझाइ बैठ के खाइ छै से कथी बौखी चढ़ि गेल हौ हैं? मार देलक हौ। बड़ बड़ अथी कर छले हैं? कोर फुट्टा नहीं छ बदल खतम छोड़ दे सब बुझियो। मार देलक। ले ले दौड़ा हो। कोर फुट्टा ओ खाइ छै बचाबो हो। बौखी चढ़ि गेल बेसी। बचाबो हो। ले ले कोर फुट्टा ले ले विनाश ले ले बचाबो हो। बड़ अथी बच्चा बच्चा ले के बच्ची भीतर हम देखै तो गांव के लड़की सब एहने है, एहने है। देखो दा, देखो। सामने के चढ़ गेल खाइते खाइते ना मन भर गेल, मन भर गेल। देखो देखो, बचाबो हो लोग हो। ले बोलो खसुआ ले बड़ फुट्टा निकल ले। बड़ भूखी चल, बड़ भूखी चलल छले ने हमरा पीठी देखो, छल। देखो, तो आराम छोड़ देबौ उहरा उहरा के घिसिए हुआ तोरा। बचाबो हो। ये माय ले ले कर फटाया आ पीट त केना पीटी छ बड़ पीटी छले त बस हैं कथी पूछि तू हैं कथी पूछि छी छ पूछि छ बज्जर खसुआ कहाँ के पीटे छ हमरा। बचाबो हो लोग। ले हे देखो, बचाबो हो। ले ले देखो हम लोग सब ए गांव के लड़की सब एनाहिते मारी घर वाला के। कर फटा रे बाबा। रे बज्जर खसुआ से कर तू हैं? तू अपन करने न कहै छी हैं? देखै छ से पूछि ओ लोग सब उंगरा ओ बचाबो ना। के बचबी हम देखै छै ले न देखो। बचबी के बचबी हो बच्चा है बचाबो हो लोग। एकरा हम आनो कर बचाबो। फुट्टा। बजर खसुआ कहाँ के कर फुट्टा नहीं त हमरा जचाइ छल कि हम तरबा न रखे तोरा साथ रिच कम छी हम किनका न घर ने रहि रहि के बौखी चढ़ि गेला ससुराल ने खाइते खाइते बजर खसुआ कहाँ के तोरा हम देखबी छी हम तोरा से हम कम छी धो देबा नहि बुझै छी तू। की कथी है? हाँ? की बैठल छी आराम से। कथी है? जिम्मेदारी है। अहाँ के जिम्मेदारी है। हे! कथी है? अहाँ के जिम्मेदारी है। कथी है? कथी है? हे! कथी है? चिन्ह- हाथ पे चिन्है छै कि नहि? कथी? हमरा आदमी हम की चीज से चिन्है छै कि नहि? आदमी छियै। हमर सीधे जैसा। ये ओए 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 कैला कैला कतै मार मार ओए, ओए, ई हमरा सुन के बड़ नचा देलक, बड़ नचा देलक। ओए, ओए, ओए। कहाँ गेली? ई कर दे वो कर दे धन कर दे संपत्ति कर दे हमरा रुपया का है हमरा सहन देखा तेना क क कथी है? की कथी में हम अथी कर देबो आ तू हमरा बुतबाते। दुनू मतारी बेटी मिल के अहाँ के खैर नहीं है। हमर बाप अरज के अहाँ के चट चट के खाइला। हाँ। हैं? चट चट के खाइला। मारबै मारबै मारू। हमरा माय ल रहे के है त शांत भ के रहू आ हमरा माय के इज्जत करियो बुझलियै। आ ओकर सेवा करल अहाँ ये छियै, ओकरा पर चढ़ाई करल ने ओकरा सेवा बनगी करियो आ इज्जत आ सम्मान से ओकरा रखियो त ये रहनाइ होत आ नहीं त आइ कुर्सी टूटल अहाँ के गोर हाथ सब आब दोसर दिन टूटत। हमरा घर में बैठ के हमरा बाप के धन संपत्ति नाश करल अहाँ के बैठे ने है। देह में घुन लाग गेल है कमाओ नहीं तो देख ली छी ऐसे केना अहाँ घर में रहै छी। जाओ अहाँ अपना घरे, हम रहबे अपना माय के सेवा करबे एही धन संपत्ति से अहाँ देख लेबे। मन एकर बड चढ़ि गेल माय। चल हां त ना छोड़ दे। फिर से हमरा ई चौबटिया पर मारला है, गांव के चौबटिया पर। किनका अपन वाला रूप दिखा दियो किनका उनका जाके। चलू आय अहाँ केला कनै छी? अहूँके कनिया मारलक की? मारलक अहूँके? यौ हमरा तऽ अपने बड़ी मारि मारलक। ओ बुढ़ियो मिल के मारलक आ जीवन कियो मिल के मारलक। हम अहाँके कथी रूप देखाउ? हम तऽ बाघ से बिलाइ भऽ गेलियै आ कहिया मूस भऽ जायब से ठेकान नहि। हम कहै छी आब घर जमाइ बनि के नहि रहू, हम नहि रहब आब, आब जाय पड़ती अपना गाम। हमरा अपना गामे ठीक है। हर दिन काज करायत आ मारत हमरा। अहाँके तऽ एक दिन आइ मारलक, हमरा सब दिन मारैया। यौ तऽ अहाँके तऽ आदत पड़ि गेल है, हमरा तऽ आदत के विपरीत भऽ गेलै आइ। देखै छियै देह पर देखियौ दाग सब मारने से। अब एहने दाग बुझाइ अब हमरो पड़तै। एहिके लऽ के हम चाहब कि घर जमाइ नहि रहू, आब मारि खायब सब दिन हमरा जी का। अपन घर चलू, अपना जे बाबू दादाके सम्पत्ति एहि पर रहब आ जे सुखी दुखी मिले से खाए। दोसर के संपत्ति पर लोभ नहीं करू। जी जी। गोर लगे छी संपत्ति के। जी। चलू दुनू गोटा अपना अपना घर चलू। जी, जी। समय अति तऽ अपना अपना आदमी के लऽ चलब। चलू। छोड़ि दियौ ओ सब अति अपने अतै कमाबऽ। जय सिया राम। जय श्री